तऽ की हाल चाल अहाँ सबके? स्वागत अछि हमर नया ब्लॉगमे। आशा करै छी कि अहाँ सब एकदम बढ़िआँ हैब, मस्त हैब आओर स्वस्थ हैब। तऽ आइके जे ब्लॉग अछि, ई हमर आइके अछि नवमी दिनके, मतलब एखन दुर्गा पूजा, चैती दुर्गा पूजा चलि रहल छै, तऽ इएहके ब्लॉग अछि। मतलब 9 दिन हम उपवास करै छलियै, तऽ आइ सोचलियै कुमारि बटुक खुआ दै छी, कियाकि मिलनाइ टफ छलै तऽ, पर भगवानके कृपासँ हमर मिल गेल कुमारि आओर बटुक सब मिलाकऽ सातटा। तऽ ठीक छलै। सात मतलब 5, 7, 9, 11, 21, एना तऽ लोक खुएबे करै छै, तऽ सातटा भेल तऽ हमरा मोन खुश भेल जे चलू, मतलब भऽ गेल। आओर हम पहिल बेर मतलब एतेक केलियै पूजा। एहिके बाद मतलब बहुते काम छलै, नया एक्सपीरियंसो भेटल हमरा। मतलब किछु नया करियौ तऽ मतलब होइत रहै छै, बाप रे, भरि दिन काम करै छी, मगर ई छै जे एक्सपीरियंसो भेटै छै बहुत किछु नया नया। तऽ बस उएह चलि रहल छलै। हमर बटुक जे कुमारि छलथि हँ, बड़ा चञ्चल। बच्चा सब ओना होइते छै चञ्चल। उठै छलै 10 बेर, बैसै छलै। बाँकी सबके चन्दन, मतलब तेल, फेर टीका लगाकऽ, ताहिके बाद फेर पयर रङ्गके एखन चलल छै। तऽ सब बच्चाके हम नीकसँ पयर रङ्गि देलियै। आओर देखै छियै, पयर रङ्गवला बड़ा यूनिक छै। ई ने हमर मम्मी बनाकऽ देने जे। मतलब पहिले होइ छलै, हम हाथसँ लगबै छलियै, ओहिसँ तऽ लागि नहि पबै छै नीकसँ जे ओहिमे देने रहै छै। तऽ हम हाथसँ लगबै छलियै, ताहिके वजहसँ की भऽ जाइ छलै पूरा, ओहिके बाद हाथमे नीकसँ छूटै नहि छै। गर्मीमे पूरा मुँह कान हर जगह लागि जाइ छलै। तऽ ई हमर मम्मी बहुत यूनिकसँ बनाकऽ देने छै। आओर मतलब 3 सालसँ यूज करै छी। ओना हम पयर बेसी काल राङ्गै छी, हमरा पयर राङ्गल बड़ नीक लागैए। आओर मेहदी लागल तऽ पयर राङ्गल, आओर हमर मेहदी देखैत हेबै जे मतलब लगले रहै छै। मतलब हम 3 सालसँ बुझियौ रेगुलर वेमे हम ई यूज कऽ रहल छी। आ एते नीकसँ मतलब बनेने छै हमर मम्मी कि यदि अहूँ सबके पता करऽके अइ तऽ हमरा कहब कमेन्टमे, हम बतायब जे मम्मी केना बनेने छै। आओर ई बहुते नीक छै, बहुत ज्यादा नीक छै। तऽ बस उएह कुमारिके चलि रहल छै, हुनका सबके तैयार करबाक छै माँ दुर्गाके। मतलब बाँकी दिन तऽ जे रहै, आइके दिन तऽ कुमारि बटुक सबके बहुत महत्व रहै छै। तऽ इएह सब भऽ रहल छलैए। ओहिके बाद फेर हम खीर बनेने छलियै आओर लड्डू बाहरसँ लायल छलियै। बस इएह बनेलियै, उएह बहुत टफ छलै, बाप रे बाप। मतलब कि किछु प्रॉब्लम भऽ गेल छलै, ताहिके वजहसँ भऽ गेलै नीक एना। ताहिके बाद फेर ई खोँइछ देबऽके छलै, तऽ सभके खोँइछ दऽ कऽ बच्चा जते छलखिन कुमारि बटुक सभके दऽ देलियै। आओर बहुत नीक एकटा मतलब कि एहिमे ई छलै जे एकटा बच्चाके फाटल पाइ दिया गेलै, तऽ कहै छै, "आंटी, ये फटा हुआ पैसा है, चेंज कर दो।" तऽ बस उएह चेंज करबऽ लए गेल छलियै। तऽ उएह हम इम्हर से उम्हर, इम्हर से उम्हर करै छलियै। बाद पयर छुअऽके आबि गेलै बारी। गाँवमे तऽ बड़ा नीकसँ कहत, "सोहागवती रहू, पुत्रवती रहू, धनवती बन रहू।" मतलब इम्हर तऽ ठीक छै, इहो सब ओना मिथिलेके छै, ज्यादातर बुझै छै, बट बच्चा सब नहि बाजै छै। ओकर बाद एहिबेर हिनको हम गोर लगलियै, अहूँ गोर लागू। नहि नहि, हम कहलियै, लागियौ गोर, लागियौ गोर। तऽ लास्टमे ई अपन सभके गोर लगलखिन, सभ बच्चा सभ आशीर्वाद देलखिन। ओहिके बाद हम चलि गेलहुँ मन्दिर। ई जे मन्दिर छै, ई बहुत नीक मन्दिर आओर बहुत मान्यतापूर्ण मन्दिर छै, काली घाट मन्दिर पटनाके। ई माँ जे छथिन, शमशान घाट पर ई मन्दिर बनल छै आओर काली मैया एतऽ रहै छथिन। शनिदेवके सेहो मन्दिर बहुत छै। देखबै, दीप सब बिकाइ छलै, ओएह लेल तेल दऽ कऽ। बाँकी मन्दिर, मतलब कोनो भी मन्दिर होइ, जाइ छै तऽ ओतऽसँ आबऽके मोन नहि होइत रहै छै। तऽ कनि काल बैसी, कनि काल, एते नीक ओतऽके वातावरण रहै छै ने, से मतलब कहनाइ ई रहै छै। फेर पूजा पाठ कऽ कऽ, भीड़ बहुत ज्यादा छलै, ताहिके लऽ कऽ हम नहि मतलब कि वीडियो लऽ पेलहुँ भगवानके ओते नीकसँ, पर कनि मनि लऽ पेलहुँ। ओहिके बाद नारियल रहै छै, ओ दै छै ओहि सबमे, तऽ वएह नारियल हम सब फोड़ि कऽ छीट लेलहुँ। ओहिके बाद हमर तऽ प्याससँ कण्ठ सुखाइ छलै आओर हमरा मतलब पाठ भेल छलै बाँकी, आओर पूजा कनि बाँकी छलै, तऽ ओहिके वजहसँ हम पानिओ नहि पी सकै छलहुँ।